मे मनायल जा रहल अछि भव्य दुर्गा पूजा। ओहिमे अहाँ सब सादर आमंत्रित छी। जे केओ भी नजदीकी मे रहै छी तऽ आबे के जरूर एक बेर कष्ट करी। एहिमे बुझायत जे गाँव मे सँ दूर रहैत हमसब जे पूजा कऽ रहल छी, पूरा मिथिला रीति रिवाज के संग कऽ रहल छी। सुबह के माता रानी के पूजा होइ छनि, सुबह के आरती होइ छनि, फेर शाम के 3 बजे, 4 बजे से भागवत प्रवचन स्टार्ट होइ छै, जे 8 बजे तक चलै छै। ओकर बादमे फेर पूजाके आरती भेलनि, मैया रानीके आरती होइ छनि। ओकर बाद फेर कीर्तन, सांस्कृतिक कार्यक्रम से सब भऽ रहल छै। तऽ नजदीकके जे श्रोता छी, ओ जरूर आबी एक बेर। मैथिल जते भी छी, मैथिल समाजके जते लोक छै, सब आबैके कष्ट करी, किएक तऽ गाँवमे, गाँवसँ दूर रहैत लोक बहुत नीक पूजा हमसब पूरा पिछला 2 सालसँ कऽ रहल छी। एहिबेर आओर भव्य तरीकासँ पूजा भऽ रहल छै, माता रानीके आराधना भऽ रहल छै। आइ षष्ठीके पूजा अछि। भागवत प्रवचन आचार्य हृदयनाथ, पूज्य श्री हृदयनाथ जी महाराज के द्वारा कयल जा रहल अछि। स्थान अछि डॉक्टर राजेंद्र प्रसाद पार्क, गोकुलम बस स्टैंड के पास, विनोद नगर, दिल्ली। आउ, एक बेर आउ, जरूर देखियौ आरतीके कतेक भीड़ लागल छै। साँझके बहुत ज्यादे भीड़ भऽ जाइ छै। पिछला साल तऽ अष्टमीके दिन आउट ऑफ कंट्रोल भीड़ भऽ गेल छलै। एक बेर हेलो। जरूर आबी। जय, हेलो, जय श्री राधे। हाँ। स्थान अछि।